आइ हम बनबै छी बेलके शरबत। तऽ एहि बेलके देखियौ, दूटा बेल छै। आब एहिके हम फोड़ि दै छियै। आब एहिके हम बनेबै शरबत। आ गर्मी महीनामे बेलके शरबत जरूर पीबाक चाही, पेटमे ठंडा होइ छै, बढ़िआँ होइ छै। दुनू बेलके फोड़ि लेबै अहिना। दोसर बेल छै, अहूके फोड़ि दै छियै। बेल पाकल छै बेल। आ बेल जे कखनो खरीदब तऽ पियर देख कऽ, पियर बेल पाकल रहै छै। सभटाके एहिमे निकालि देलियै। चक्कू लऽ कऽ पूरा निकालि लेब आ पानि दऽ कऽ एहिमे गुड़ि दै छियै बढ़िआँसँ। आ एहिमे जे मोट मोट रहत टुकड़ा, बिआ सब, एहि सबके फेक देबै आ खूब बढ़िआँसँ एहिके गुड़ि देबै। आब एहिमे दै छी चीनी। ई मीठ तऽ रहिते छै, लेकिन कनि ओतेक मीठ तऽ नहि रहै छै, तऽ चीनी धऽ देलियै तऽ ई पीबऽमे बढ़िआँ लागत। ई जूसर छै। आब एहिमे ई कटोरी लऽ लऽ कऽ एहिमे धऽ देबै। एहिमे एक बेरमे जतेक आयत, ओतेक धऽ देबै। एहिमे की हैत, बढ़िआँसँ नीकसँ छना जायत बिआ सब सभटा। एहिना एहिके पिसबै, पूरा एहिमे जूस निकलैया। इम्हर देखियौ, छिलका सब एहिमे निकलैया, जे ओहिमे छै आ बिआ सब सभटा निकलैया एहिमे कऽ। आब एहिमे निकालि देलियै। आब दोसर गिलास बना रहल छी। एहिना एहिमे धऽ धऽ कऽ बढ़िआँसँ एहिमे जूस बना लेब। एहिमे हम 2 गिलास बनेलहुँ हँ। तऽ 2 गिलास बनेलहुँ हँ तऽ ई छै, ई बेल गाढ़ छै, गाढ़ शरबत छै, पीबऽमे नीक लागत, तैँ ओहिमे हम दुइए गिलास बनेलियै। एहिमे की छै, बर्फो दऽ सकै छियै, ओहिसँ ठण्डा रहत। एहिमे चाट मसाला सेहो दऽ देबै। बर्फ, चाट मसाला, ईसब पीबऽमे नीक रहत। लेकिन हम एहिमे ईसब चीज नहि देलियै, किएकि आइ मंगल छै आ व्रतमे छियै, तैँ नहि देलियै ईसब चीज। आब ई बेलके शरबत बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। ई वीडियो केहन लागल, कमेंट कऽ कऽ जरूर बतायब। वीडियोके लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।